मजा चलि गेलो सिगरेट। हम आए थे शिकारू जे छै ओहो मजा नहि आबै छै कि। हाँ। पूरा झाप हम। पूरा तारे जाय। मैडमो बोललो, हम किछो क्लास में बोललियो, चुपचाप बैठल छल। मजा चलि गेलो मगर पिए में जे कही। हम देखी कोई किछो कहतो आबियो तो हमरा संग सेकंड गेलहुँ। पी लेबै दुनू गोरा झाप। हाँ, दुनू आदमी सिगरेट। कथी पी लेबी रे? हमरा आर किछो पीबै मतलब जे रास्ता जाइ छै ने, जा ने। अगर बेटा जी रे। तू के छी? ककरो तू ककर बेटा छी? ए वो एके चमेटा मनी ठीक भए जेतौ। मेरा किछो कही बेकार में हमरा सब कहा कही बात तू मारबो तारबो ग्रामन। जा जा जा। लगा हमरा लग। जा जा, तू जा जा। ए, पढ़ै छी कि सिगरेट पिए छी? किछो करबै, हमर बाप के पैसा दे दे, तोरा मतलब छौ। अरे मां, हम पूरी लेल धिया पुता छी रे। ओ जा अपन काम कर, काम कर, अपन दिमाग नहीं खराब कर। ककर बेटा छी से कह त। हमरा के नहीं कहू, चल चल छोड़, अपना हम नहीं कहू ककरो बेटा छी, मतलब नहीं छोड़। ककरो बेटा छै? एक रति के लाभ ही सुखबे न कला सिगरेट पिए छी। ओ तू पान खेलो छै त हीरो बनै छ लाभी की केना? हमर नमहर छी त पान खेबै ना। हम छोड़ छी सिगरेट पीबै ना। ए, ना बेटा ना। त हमरा करबै छी। बराबर छियै। देखो रोना नहीं करब बेकार मोल। सबटा धिया पुता एतऽ पब जेठ जकाँ बजै छी। ककर बेटा छी से कह ने। ककरो बेटा नहीं छी तू। ओ तू परिचय देबै, हम परिचय देबै बोले से बोल। आ तोरा से परिचय मांगे छौ, ककर बेटा छी से कह ने। फेर तू कथी दिमाग खराब करै स्कूल से आबै ना, अपन काम करे जाना, दिमाग खराब करै छै यार। धिया पुता के कियो छोड़ यार, छोड़ एकरा, छोड़, अपना दोसरे मूड में छी, चल चल चल। ए ए फेर देखी। ओ हमर दिमाग से कोई ओकरा मारबो हम बेकार में। ओ तू के ए, छोड़ छोड़ दे यार, छोड़ जान दे एकरा। अरे गाजा ताजा पीने छी रे। फेर देखी गजा के के करा दे गजा पिए हैं, करा दे गजा पिए हां। ओल स्कूल में पढ़ाई का मास्टर का कबो ना। ओए ए ए छोड़ा ए। छोड़ छोड़। हाथ ने लगा से कह देलियो। हाँ, जो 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 देख लेबो तोरा, देख लेबो। देखो ने इतनी रे छोड़ा सब सिगरेट पी लिया। जो जो हम देख लेबो, चल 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 दोस्त, चल चल। अब के जावा धिया पुता से नहीं लगना चाहिए, नीक बात कहे छी तो मुंहे लगल उठे छै यार। ककर बेटा छी रे? बाप में कते कठिन से पढ़े ले दे छौ, पैसा कमा के तब सिगरेट लाजो नहीं छै कुर्सी देखी एक रति के जान छै धिया पुता से यार। तब कहे जाय काल्हि के जमाना में ककरो किछो कहे वाला नहीं छै की बकलल हा छोड़ा सब छी रे। पढ़े ले जे इएह सिखबै छौ मास्टर, इएह सिखबै छौ। ओ तोर बाला के करे छै जाइ छै ना, चुपचाप काम से काम रखना तऽ पकड़ के फेर हम धोइ देबो, बुझलो ना? टोल पर लोग सुनै छै। ए फेर की छियै तऽ की छियै, ओकर दिमाग साइको छै, साइको साइको। साइको केकरा कहै छै? अब तू नहि बुझबी साइको केकरा कहै छै। हमरा साइको तोरा मौसा के नाम छौ, तोरा मौसा के साइको नाम। फेर ई कहि देलकै हमरा हमरा दुआ। हँसी लागै छै ओकर बात के, बुझले तू ले जेबै तऽ छोड़ि दे। छोड़ दे ओकरा। अरे जो काबिल बन जा जो। तू टोल पहला नहीं कर, चुपचाप जो पान खा नहीं। ई हमर घर छी तोरे घर छौ? ई हमर घर छी तोरे घर छौ? ई हमर घर छी, जो अंगना में कहि दियौ। छोड़ि दे, ककरो लोग जे कहत की करती। चल, बेकार में पंगा लै छै, चल। पढ़िए लेबी जो पढ़ि लेलही, तोरा आर का पढ़ि लेलही सब। तब कहे जे मास्टर जे छै से स्कूल में ना धिया पुता के हेर चार करते हैं, बाहर भए जेतै तऽ ओकर माय बाप के, ओकर माय बाप के हैं जी जो जे माने जे से कर। पढ़ि लेले तोरा आर के बड़का आदमी बनि गेलो। हमर धिया पुता रहती तऽ कनपट्टा के मोइल छोड़ा दैतियौ तोरा हम, मारिते मारि। केना छै गे दादी? एलही? हाँ एलियै। एना सुन त, सौंसे गाम के धिया पुता टोल के चलि एलै, तू की करैत रहै छी पछाड़ी में? हैं? टाइम लागि जाइ छै, मास्टर पढ़ै मे तेज छै तऽ मास्टर बोला के पूछै रहै छै किछु। सबेर तों छुट्टी भेलो दौड़ल अंगना एबही तब ने हम कोनो जेबै। ई अंगना घर हमरा टाट फरक सबटा उजरल छै, छै छोड़ि कऽ हमरा जाय वाला कतौ? तऽ एलियै ने, आब आब तोरा जते काम करे के तो कर लिए। देखै छी मच्छर लागै छै, जो मच्छर जो कपड़ा यार खोल ले सबटा, बा खो के जो सब दिया तऽ सौंसे टोल के चलि आबै छै आ ई ओना पाछू मे की करऽ लगै छै, नहि करऽ लगै छै। भात हमरे भेल छौ, कते भन भनाबी। हाँ भात भेल छै, गोड़ हाथ धोबी तब ने खेबी। एना सुन ने, तब खैया। हाँ। एकदम जो तो रामलाल लग देखी गेल रहिए क्या बेर कहने रहिए सवेरे आबे लए। के छै टाट रामलाल? हम नहि चिन्है छी। टाट और उजारबै सेटा बान्है लए छै। के छै? नहि चिन्है छी हम। महरे होकबा घर लए नहि छै रे रामलाल के घर। ए उ जे बकनाइ नाइ करैत रहै छ। बकलेल जकाँ। हाँ। हाँ, रामलाल उ टाट फरक सौंसे टोल के बान्है छै लोक के सौंसे गाम। ए वएह कहलकै एबै, अखनी धरि हेबा नहि एली। बुझली, देखी ने एकदम एकदम ओकरा लए सैया ने हम कहि नहि कऽ। चिन्है छियौ ओकरा। अरे पूछत पूछत जे होकबा घर लए छै रामे लाल के घर, पूछतै ये कोन घर छियै। काकी चलि लियौ। ई तोरे पता छौ गे? हाँ, हमरे पता छी। बाप रे बाप, हमरा उंगली देखबै छी ले करी तऽ की करै छी? ई तोरे पता छौ? हाँ, हमरे पता छी। कोन स्कूल में पढ़ै छौ? ए ओने शांति स्कूल कहै छै ताहिमे छै। बाप रे बाप, गई काकी गई, एकरा पर तू निगरानी करैत रह। की भेलै गो? आब तऽ हमरा कहल नहि जाइ छौ, बगैर कहल रहल नहि जाइ छौ। कहबै नहि तऽ धिया पुता सुधरतौ केना? गो की केलकै गो? की केलकै ओना पेड़ामे मार तार केलका? बाप रे बाप, एकर बाप कतऽ रहै छौ गे? पंजाब में छी। सएह देखी, एक एकटा पैसा कमा कऽ पंजाब से दै छै पढ़ै लए। गै काकी गई, छौड़ा बिगड़ल छौ। एगो की केलकै कह न गो। एकटा संग में एकरा और छोड़ा छौ। एकरा संग में? हाँ, स्कूल से आबै छलै। एकटा एते एते बाबरी जे छै छोड़ा पिरसिया में छै। हाँ, ककर बेटा छी एकरा आर के पूछे? अरे बाप, सब दिन हमरा आबै छै। से तोर पोता झगड़ा क्या लेलको? तोरा से? हाँ। तऽ तुम देलही नहि चटकनिया, तोरा से झगड़ा केलको तऽ? हमरा पे देखी आँखि गुड़ा रहे छौ, देख ले देख ले। अरे केना हमरा लागै छै ई बता तता छै किछो। अरे जड़ा, बजबै। अरे जड़ा, अरे जड़ा, बता ई छियै बता ना। छा। ए सुनी न, तारू तारू कोई पिया देने हेतै। अरे उ रामलाल झूठ बजे वाला लोग नहीं छियै उ। ओ जिंदगी में उ चिन्है झूठ छै नहीं तू बोलै ओकरा? छै। चिन्है छ? आ तोरा चिन्ह के की करबो, डाकू छी तू? देखै छी अखनी, देखली केना बजलो डाकू ताकू। देखै छी, हमरा कहै छै चिन्है छी। अच्छा, की केलकै बौआ, हमरा से कह तऽ पहिने ई की ई केलकै? दुनू टा छौड़ा सिगरेट पिए छला, कहै छलै झाप में कते मजा आबै छै रे। हमरा कहै छलो कि साइको छी साइको। तोरा हमरा एना के धकेलियो देलको ई छोड़ा, एकटा छोड़ा और। तोरा धकेल देलकौ? हाँ। ओ बेसी झूठ फूस नहि आज मारना। तोरा बाप अरे छोड़ा ए। फोन करे छौ हमे, तोरा पढ़नाइ लिखनाइ गण दऽ के घोसड़ देतौ बाप। ए मास्टर से बुझलही। मास्टर से पुछियो, हम किछो नहि करै छी। ई तो झूठ बाजै छौ। ए हमे झूठ बाजै छै? तो एकरा आर खातिर बा दिल्ली पंजाब एकर बाबू पलाय बोर्ड में भूत में आ जाइ छै एकटा पैसा खातिर, खटै खातिर। एकरा देख लही, एकरा पैसो टका दै छै स्कूल जाय। एगो सब दिन 50 टका लै छै, जाय लगै छै तब जेबो स्कूल, ले तऽ नहि जेबो। आ दुनू टा छोड़ा के मुंह छला हुआ ढौसा जकाँ। ओ हमर मुँह नहि नीक छै? केना बात करै ए छी? तोहर मुंह नीक छौ आ नहि छौ से कहै छौ हमरा? तू सिगरेट पिए छी रे? आ सुनिए, हमर मुँह सिगरेट सिगरेट जकाँ लागै छौ? मुंह आरु धोइ ले नहि, तू कहै छली ने अपने से हमरा तोरा लड़ाई नहि केली। तऽ ओकरा से लड़ाई केली ओकरा हे धकेल देलियै। जगेशरा भैया के बेटा छी गे। हाँ हाँ। ओ देखै छियै, तोरो देख लेबौ की? हेबे ले देख ले, ले देख ले। ए ओना पिए छी से नशा लगल छौ, उ कहियो जिंदगी में लोग धिया के झूठ बात नहीं बजै आई छै। कहै छै कि तोरो देख लेबो हमरा से, देखै छी काकी, ले हम नहि टाट टाट बनबो। एना सुन ना, देखी हमरा टाटो बान्है लए छलै, आई भागल जाइ छै करभी आई हे ई तोरा हम तोड़ि देबो बाप का फोन करबो है। फेर कहि दै छियौ, लोग बात पे आबि कऽ मारी छै फेर झूठ। फेर भाइ छी। ए चप्पल लगनी मारी। फेर भाइ छी को भेल ए। देखी, चप्पल से उल्टे आ दै छै ई। फेर भाइ छी को दाय। ई छोड़ा के चाल बहन हमरा नहीं नीक लगै छौ गे काकी। तू हमरे में टाट बान्हबी रहती ने बौआ, एकरा बाबू के फोन एतै क्या क्लास तू में अपने पढ़ै से छी? कहिहे। 10 में पढ़ै छी, कथी भेलै तोरा? कतबो में पढ़बै हम। देखै छी मुंह लागल उठै छौ से, देखै छी? की कहै छी, कथी में पढ़बै? बाबा हेतौ तऽ ओकरा की कहै छली तू? बुढ़बा हे बुढ़बा। बूढ़ जकाँ लागै छै? देखै छी मुँह तोर पाकि गेल छै तब ने बूढ़ कहै छियै। उ अरे बूढ़ तोरे छै। संगे जनमल छौ, बूढ़ नहि लगबै? एगो बा हमरा तखनियो दिमाग खराब करे, अखनियो हमरा भूख लागल छै, देख ले, कहि दै छियौ। भूख लगल छौ? देख ले काकी, एकटा बात हम कहि दू। कहिया से तू सिगरेट पिए छी? तू आ सिगरेट के गजो पीबिया आ पढ़े लिखे ला छोड़ि दिए, भुसकुलहा भए जे सब दिन 50 हम टका। कहै छै धिया पुता का नगदी पैसा हाथ में नहीं देना चाहिए। ओ जा, तो अपन धिया पुता खैया, टाट बन जा, टाट बना जा। ए बौआ, ए हमरा संग की नहीं देखा, तोरा संग दुईटा हमरा तीनटा हमरो धिया पुता छै। तऽ तोहर धिया पुता के हम कथी करबो कह? नीक बात कहै छी तऽ मुँह लगल उठै छी। उ कोनो बेजा बात कहै छौ तोरे खातिर नहि कहै छौ। आगे रह। आ कथी कहि दे? तोरा तऽ थाहे छौ, हमरा संग कते लोग लफुआ लोचा घूमै छै। आ तऽ लफुआ लुचा रहै छै तऽ की करबी, खून कए देबी लोक का? अखनियो बात सम्हारि ले तू, नहि तऽ फेर बुझि जो। आ बात कथी सम्हारि लेबी से कह तऽ। कही हमर दादी के नहि किछो करै छौ। आ ओहि ने कहबै, तोरा डर छै हमरा? आ देखै कते जोशा लागै छै, लोग बुझतै तऽ कथी कहतै? तऽ पियै छी कथी लए जे लोग बुझतौ? देखलकौ तोरा तब ने उ कहै ए, छै। सिगरेट पिए तू देखली? देखलियौ ने, लेकिन कहै छली ने। लोग पीली तब ने तू बाजैत आबै छली रे। आ उ छोड़ा से कहलियै तो तऽ हम पुरा देबौ। अरे उ छोड़ा तऽ सब दिन के लफुआ छै, या बाबरी बना ले, सब दिन 50 टका के लै छी आ उ सिगरेट धुइया उड़बै छै तब ने कहै छै। पीली तब देख ले ने। काकी, हम तोरा कहै छियौ, एहिना छोट में धिया पुता के अगर नहीं समझबी तऽ ई नमहर जाकर सिगरेट पीतो, गुटखा खेतो, गांजा पीतो, भांग पीतो, दारू पीतो। अखनी पढ़ाई के उम्र जो पढ़ ले, नहीं तो तब हमरे जुआई चोरी ना करतै, डकैती करतै तऽ थाना मे जेतै, डकैती जेल मे करबो तोरे जेतै। घर में, डकैती करबो हम, बुझि जो अखनी। ए! मारि खिबै छी ने हमरा। अरे जो खो जो, अरे जो खो। अरे हमारे चाट बांधबो। अरे सुन ना। नहीं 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 नहीं, थोड़ा थोड़ा हम बदमाश। अरे लाला ना, सुन ना, कहै छौ या ना, हमे छै ने एकरा बाप सब भेंट करा देबै आइ हमे। ले रे भैया खसुआ रे, आना सुन तऽ जो ने, अब टाट उचारि कऽ या बान्ह बान्ह टाट उचारि कऽ छै कहाँ? भागि गेलै उ, चलि गेलै। तऽ नीक बात कहलकौ तऽ तू की कहै छलियै ओकरा? जो बुढ़बा हमरा अंगना से। छोड़ि दे, उजरले रह दी, कोनो चोरी आबै छै? ए उजरले रहता, एहने उजरल पुजरल मे रहबै, भनसा भात करबै। बाप से कहि देबै कि जे बना लेने छै टाटा, एतै तब बना। आइ तोरा बाप के फोन आबै छौ, सब बात हम कहबो, कहबै छोड़ा नहि टेरै छौ। या रामलाल सुनलक, रामलाल के पूछी फोन मे की कहै छौ। आबऽ धै ने, माइयो चलि गेल छौ नहिरा, आबऽ धै नहिरा करै वाली के हम कते गजन हम करै छी। बाप छै ओतऽ, माय छै नहिरामे, बेटा ओना स्कूलमे। ले तऽ तू आइ सब पैसा हमरा से एकटा टका आब नहि देबो। स्कूल जाय भगत एकटा जे पैसा पड़ै छै हाथमे तब जे जे मन होइ छै से। आब तऽ एकटा चरानी नहि देबो, एक टकही नहि देबो हम तोरा। देखैत नहि रही बिगड़ि गेलै, भल भए कऽ धियापुताके पैसा नहि दी कोइ स्कूल। देखियौ, धियापुताके छोटेमे लोक शासन दै छै तब ओकर धियापुता सुधरै छै, आ नमहरमे जखन धियापुताके पैसा दए देलियै ओ धियापुता बहसि जायत। देखियौ, एखन हम पोताके पैसा दै छलियै, ओ पेड़ामे जाकऽ सिगरेट पियै छै, गाँजा पियै छै। हँ से नहि तऽ धियापुताके छोटेसँ लबाबू, डरसँ फिन फिन करतै, नमहरमे नहि लबत। पाकल बाँस कर दऽ कऽ चलि जाइ छै, काँच बाँस भच भच लिबै छै। तऽ अपना अपना धियापुताके सुधारैके कोशिश करू आ ओ पैसामे लै लभकाबू। मलार दुलार ओते खाइके छै, खाइके छै धियापुताके मलार, पिन्है ओढ़ैके मलार, पढ़ै लिखैके छै मलार। पैसा कौड़ी पर बहसाबियौ नहि, लहकाबियौ नहि।